रुपया लेबे लिया पैसा कते रुपया लेबे लेकिन भाई तोरा ई घर में नहीं रह देबो ई घर में हम नहीं रह देबो। यौ फुचन बाबू, की हाल चाल? ठीक छियै? आ किया फोन केलहुँ? जमीन बिकाइ छै? हँ, केना? 3 लाख रुपये यौ। अयो सरकार, पाइ तऽ अछि हमरा लग, लेकिन दोसरके हाथमे छै, आबऽमे तऽ समय लगतै। अयो 3 लाख रुपये बेचै छै रोड साइडके जमीन? अच्छा, बेटीके बियाहके लेल। अच्छा अच्छा, रुकू रुकू रुकू, हमर पाइ एकठाम फँसल अछि, हम साँझमे अहाँके फोन करै छी। नहि नहि, लैए लेबै, लैए लेबै, हम लऽ लेबै हम। हँ हँ, राखू राखू। बाप रे बाप, ई जमीन जे हमरा भऽ जायत एह, तखन तऽ महो महो भऽ जायत, ओहीठाम घर बना लेब। खाना निकाल दे बाबू। खाना? खाना तऽ हम खेबे करब। कहलियऽ जे बौआके बियाहवला पाइ जे छै, हँ, यानी दहेजवला पाइ जे तोहर बाबू गछने छलऽ। हँ। तऽ आरो तऽ दऽ देलखिन ने। अच्छा, की विचार छै? दुनू बाप बेटी मिल कऽ बाकी पाइ घप चप घप चप कऽ जइयै? गप चप के बात नहि छै। आँय? बाबू, जे बचल छै ओहो बाबू सरकार नहि छथिन, लेकिन हमरा दुनू बहिन के एके बेर जे बियाह भेलै ने, तऽ ओहिमे लम्बा खर्चा भऽ तऽ गेलै। तऽ तऽ ओहिसँ हमरा कोन तऽ मतलब? महाजन नहि नहि, बहुते भऽ गेल। ओहिसँ हमरा कोन? दुनू बहिनके बियाह एखन केलकह ने, ओहिसँ पहिने तोहर बियाह भेल छलह ने? हमरा संगे ने हमरा बहिन के बियाह भेल रहे। तऽ ताहिसँ हमरा कोन मतलब? नहि छलऽ तऽ गछलकऽ किया? किया गछलकऽ? ए सुन, हम एकैटा शर्त पर अपना बेटाके बियाह तोरा संगे ठीक केने छलियह, आकि हम एते रुपैआ लेब, हमरा ई सामान सब चाही। बाबू। हाँ। कनि मनि पाइ लेल, अब पाइ व्यवस्था कर। कनि मनि पाइ छै के? 2 लाख रुपैआ एखन हमर बाकी अछि। 6 लाखमे से 4 लाख देलक, 2 लाख रुपैआ हमर बाकी। कनि मनि पाइ छै? आँय, कथी 1.5 रुपैआ 2.5 रुपैआ मान छै? के चलथुन, पाइ कतौ से उठाइए के अगर माय बाप दऽ देतनि हिनका, हाँ, तऽ कम दऽ हिनको देबै। समधियाना से रिश्ता टूट जतनि, हमरो नैहरा छूट जतै। बाप रे बाप। हिनका बेटो के ससुराल से कोनो रिश्ता। हमरा तैसँ नहि मतलब है। आ रबर लबर बात नहि करब। कए बेर तोरा कहि देलियह हम कि हमरा पाइ चाही तऽ चाही, चाहे आङ्गुर एना कऽ कऽ होय या एना कऽ कऽ होय। बुझला ने? अखन कोनो गुंजाइश नहि छै, पाइ नहि देतै। ओना नहि मानबह तू? पाइ अनबह कि नहि अनबह? हमरा रोज रोज आँय? मारै छथिन, आँय? पीटै छै, ओहिसँ की हुअ वाला छै? नहि, से तऽ मारबे करबै। जाबे रुपैआ नहि एतै दहेजवला, दहेजवला रुपैआ जाबे नहि एतै। बेटा फोकटमे आयल छलै? है, बेटा फोकटमे आयल छलै? बेटियो नहि कोइ फोकटमे आयल छलै? फोकटमे आयल छलै? हँ, फोकटमे है? मुँह लगबैया हमरा से? मुँह लगबै हमरा से? हमरा से मुँह लगबैया? हमरा से मुँह लगबैया? हैं? हैं? मन तऽ कनि ई जे लबर लबर करै छै ने से मुँह। पाइ हमरा चाही। हँ, पाइके आगाँमे हम बेटोके नहि सुनै छियै। हे, हमर बाप जे मरि गेलै, हँ, तकर तऽ हम सुनिते नहि छलियै हँ। 10 टाका मङ्गै छलियै ने, 8 टाका दै छलै हँ, तऽ बापके ढाइले थप्पड़ मारै छलियै हम। हँ, 10 टाका लै छलियै, पाइके मामलामे नहि। हँ, हम उएह आदमी छी। बापके फोन करऽ, हँ, आ 2 लाख रुपैआ जते जल्दी हुअ दादा, हँ दादा। आ नहि तऽ बेटा बुझबो नहि करतह। बस, राम नाम सत्य। हँ, बुझि गेलहक ने? पाइए दुआरे रुकल छी हम। खायब कथी है? भूख तऽ हमरा मारि देलक। तू जल्दी कहक, हमरा ई जमीन लेबाक अछि, जमीन। कमा खोटा के लिए ल भुरबा के लड़ल कते रहै छी, तऽ कमैती खोटैती, बुद्धि लगैती, कतौ से 2 रुपया उपार्जन करती, से नहि होइ छै। बेटा जन्मेने छै, बेटिए वाला के भरोसे बुझै, कतऽ से देतो पाइ? अच्छा, हमहूँ देखै छियै ओकरा। बेला भऽ गेलै। ए, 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 रुका रुका रुका। की काका? हँ, तोरे ओहिठाम जाइ छलियै। की बात हमरा कहलियौ। हड़बड़ायल छै एहिठाम? हड़बड़ायल छी, जरूरी काज अछि तेँ हड़बड़ायल छी। कहलियै जे रुपैआ जे नेने छलहक से की विचार छ? दैके विचार छ हँ या चट कऽ जायके विचार छ से हमरा फेर आइ मुँह तो सम्हारि कऽ बाजल करू चट के नाम जे लेलखिन हँ ओरिया ओरिया कऽ जे बजै छथि हँ। एगो मौगी लबड़ी कहै छै नीक होइ छै लेकिन मर्दावा लबड़ा नहि नीक होइ छै तकर पड़ि जाइ छै हँ हँ चट हम कहै लबे छै। हम सुना कते सुनत कतेक दऽ देलथि जे हँ। घर घरारी लिख कऽ हमरा जे हम सबटा चटि गेलियै हे से घर पहिले घर आदि तोरा दऽ देतिया तऽ तब हैं? एहन बात हैं, किया तोरा बजै दऽ छथि? देतिया तऽ एहन हे बात बजलथि किया ई से पहिले कहै ई जे छियै। हमरा आँय? टाइल गुल्ली तो खेला रहल छ अच्छा, हँ टाइल गुल्ली काका खेलै आइ छथि। नहि भेलै आँय? काल्हि दऽ देबै एना हेतै ओना हेतै ओ। हमरा जमीन कीनऽ के पाइ घटि रहल अछि तू हमरा सुनत रुपैआ हँ। हमरा अभी पैसा नहीं है हम एक महीना के डेट लेने छियनि हमरा जखन होत तखन पैसा देबै अभी हम हे नहि देबै। जै बेर तोरा लग जाइ छिया हाँ। एक महीना एक महीना हिनका कहला एक सँ महीना हम एके हैं? बेर डेट हे, लेलियनि हँ, बुझलखिन अदालत छै एक तारीख महीना पर के तारीख डेट, तारीख पर तारीख पर तारीख पर मुँह तारीख देखियौ, एहि हैं? बुढ़वा के मुँह हे, नहि लगै छै से। पाइ नहि ले आँय? छा पाइ दऽ पाइ हमरा नहि छौ, बुझल नहि ना देब पैसा गो नहि खाउ देब। की नहि तन आ जाय खाउ का तऽ हैं? तू छा, गे खाउ का तऽ तू खा छा, खा गे खा सुगर आ तू टाइम खा, पर उसैन टाइम कऽ। दैया टाइम पर कहै छै टाइम हमरा, गे हैं? तू उसैन कऽ खा, चार गे साल बाहर नापि निकलि लेब हम बाहर। चार साल नापि लेब पाइ निर्लज्जा दे कहाँ के रहितन बेशरम रे शरम काका, नाम के चीज नहि है पाइ दिअ का- का- बड्ड का- कहिया गरीबी देबै आबि पैसा? गेलै। कहिया देबै हैं? पहिले, हैं? हैं? निर्लज्जा बुढ़बा तोरा कहिया घर देबै ए, पैसा? तोरा घर पर एक गेल रुपया छलियै मे पाइ दूध देला। कऽ मरि हैं? जो, बुझलियै? तोरा घर पर गेल घर छलियै जा पाइ कऽ देला। देलियौ का। आ बाप जखन रे। हमरा ससुर सँ लेलक, लोक सँ तखन उधारी कहिया लऽ लऽ कऽ देलक? ऐसन फैशन हैं? ऐसन फैशन तोरा सोना के गहना गढ़े पेन्हब नहि तोरा तोरा नहि छौ तोरा दाही लऽ कऽ निर्लज्जा कहाँ के रे निर्लज्जा हम छी। ए, मुँह- मुँह समय- ए, ये कई थप्पड़ मार के मुँहे तोड़ि दहक। तोरा मुँह मुँहे तोड़ि तोड़ि चश्मा दहक। फाड़ि दहक, मर चश्मा फोड़ि देख दहक। एक थप्पड़ दऽ कऽ लेकिन हम थप्पड़ निकालि दै छियौ मौगी से। छते ले मरद रहे चप्पल से मुँह के चढ़ि कऽ छाती पर चढ़ ए, कऽ तोरा लगे उधार कऽ तोरा चल। भेट नहि करी देखा चुकी हन चुप बिना निकाल ना मर की बात पाइ दऽ दऽ, पाइ दऽ दऽ। हाँ, हाँ, आ नहि तऽ सबके जेल नमरी भेजबा। भजा भजा जेल जेल भेजबा। जेल सब प्राणी बाप जेबा रे जेल बाप, आबि दू रहल छौ नमरी मौगी नहि मौका जबे जेल समय आबि रहल छौ निर्लज्जा पत्ता मरती बा बुढ़वा कहाँ के पाइ लऽ कऽ एते के लेलियै से देबे नहि केलै हिनका नमरी भजा कऽ देबनि पाइ लिया दै छियनि नमरी लऽ लऽ कऽ दै छियनि की भेल केकरा नंबर दै छियै ककरा देबै नमरी घंटिया बुढ़वा नहि छै हँ एकरा होइ छै जे हम की करू नहि करू धन की होइ छै गुहोके अरैज कऽ जे लोक घरमे राखि लै छै से ई बुढ़वा छियै बुझलियै ओ तऽ धन टेढ़ हइए है की कहै छथि ओकर पैसा छै पैसा रखने छियै ओ पैसा लेने छियै हँ पैसा लेने छियै तऽ पैसा सबसँ सब लै छै एक एक हँ, गोटासँ सरकार तऽ नहि लोक लै छै जरूरी पड़तै ककरा आ होइ छै तहन ने लोक लऽ कऽ दै छै हँ अभी हमरा पास नहि छै तऽ चमड़ी घीच लेत तऽ दऽ देबै लऽ कऽ हँ हमरा की कहलकै हन जे हम जमीन लेब हमरा पैसा दिअ आब कहू जब एकरा जमीन लैके छै तऽ अखने कहतै तऽ अखने लऽ कऽ दऽ देबै हम आँय? मोहल्ला तऽ नहि मंगली कुछ वएह ने, मोहल्ला दिअ कहलियै कुछ हम दिन के समय जे दिअ एक, एक महीना के टाइम दौथ हाँ। हिनका हम दऽ देबनि पैसा लऽ कऽ ओहि दिन घरे गेल रहै तऽ कहलियै जे एक महीनामे देबनि पैसा लऽ कऽ तऽ की आ कहलखिन की कहू ए कहै छै अखन के अखन हमरा पैसा चाही हम जमीन कीनब आ तोरा अपना कानमे नाकमे आब कहू लोक लोक कर्जा लेने है तऽ लोक टिकली सिन्दूर नहि करतै बिन्दी लोक नहि साटतै करतै नहि तऽ हैं लोक कहले घर दुआरे लोक घरमे घुसल रहतै घर पाइ हैं? छापै छी जे तुरंत दऽ दू आब एक छापै महीना के छियै समय तुरन्ते। लेलहुँ एक महीना के बाद हम देब अहाँके पैसा आ ई नहि ककरो से लै छै पैसा हैं लेबै, ई- ई जरूरी- कथी छै ई अथी उठि कऽ आयल छै जे रहै गामसँ बाहर जे सबसँ एकरा ककरो से नहि जरूरी लागै छै कि समाजमे रहला से जरूरी सबके तऽ जरूरी सबके सब लागै छै समाज में सबके सब लगे एक दूसरे के सबके जरूरत पड़े है आँय? आँय? लगे है कि नहि लगे लगबे करे है। हमरो बुढ़वा सब 50,000 रुपैआ आनने रहै आ हम जे नेने छियै पाइ से हमरा अभी जतऽ देखैया ओतऽ टोकै है आदमी तो गलत है, उ सब बुझे अखन एतेक लड़ाइ केलक है जे की कहै छै हमरा संगे देह मने बुझियौ जे भिड़ा भिड़ी कऽ लेने छलै लेकिन आइ हम ओ चप्पल निकालि कऽ देतियन ओ तऽ नहि। बचि गेलै कनि इज्जत कऽ अच्छा लेली झगड़ा झंझट नहीं करू बुझलियै आ ने? बुजुर्ग है आ बजबे के ताहि दुआरे। ओ पैसा व्यवस्था के दऽ दिअ जल्दी तऽ आदमी ठीक बुजुर्ग नहीं है बुजुर्ग छै तऽ बुझलियै? बुजुर्ग अपन इज्जत कोइ दुनियामे अपने कराबै छै हाँ। चाहे हम रही हम जाय बच्चाके कहबै जे तू हमरा एक तोरा एक थापड़ देबो तऽ ओ नहि हमरा कहत तोरा दू थापड़ देबो उचित हम कहबे आँय? करतै ने। बुढ़ ठीक। बुजुर्ग छै लोक से इज्जत करत बेटी पुतोह से तहन ने ओकर बेटी पुतोह इज्जत करतै अच्छा आँय? ठीक छै जेना तेना व्यवस्था कऽ दऽ दियौ ओहि आदमी से मतलब कहावत नहि जे पाइ अथी लऽ कऽ एके तऽ है देबे गंदा पर करबै पड़बे पाइ करे कहूँ बुरा हाँ, लेबै से तऽ बड़ा दैए दियौ। बेसी अथी करतै तऽ गुस्सा उठतै तऽ पाइ लऽ कऽ देबै की करै छी दीदी आउ ने बैसू ने बैसे लए नहि एली हन वएह हाल चाल बैसू ने देखै छियै लऽ गेलै मांगके लऽ जाइ छै अपन काज भऽ जाइ छै तहिना फेक दै छै की कहू नहि वएह देखै छियै कि की करै है लाली दीदी की की करी कहू की सब होइ है घरके काजमे मन बहलेले रहै छी हूँ मन तऽ कहिनो नहि लगैया मन होइया कि चलि जेती नहीं रे किया नैहरा किया जायके मन करैया की बुढ़बाके नहि देखै छी कोनो बात हमरा ककरो सामने बजतो डर होइत रहैए। हम्म आब अहाँके कहब, अहाँ कतहु बजबै, फेर बुढ़बाके मालूम पड़तै आके हमरा फेर दशा गिनजन करत। ए तऽ बुढ़बा किया मारे है? देखियौ, हमरा हमरा 6-7 बहिन छी, अहाँके तऽ बुझले यऽ। हाँ हाँ। तऽ हमर बाबू की केलखिन, दू दू गो, हँ, बड़कियो दुनू दीदीके एके दिन बियाह भेल छै, हमरा हमरा से जेठकी बहिनके दुनूके एके दिन बियाह भेल। आब दू दू गो बेटीके एके बेर शादी करना, अहाँ बुझै छी खर्चाके घर होइ छै। हम्म हम्म लेनी देनी बहुते भऽ गेलै हमरा माय बाबूके, पाइ किछु बचि गेल छै, ताहि लेल हमर ओ मतलब दहेज वाला पैसा कुछ बाकी ओहि ला मारे या पूछै छी बुढ़बा के कहिया तऽ ई पाइ देतौ, चाल नहि कहिया ठीक तऽ पाइ देतौ। नहि पैसा देलकै तऽ भूल जाओ, कैसे बढ़िया मारे किया है? भूलऽ के नाम नहि कहै छी तऽ खाली कहली कि अभी टाइम लगतै बाबू माय, कहै छी अभी अखन टाइम लगतै, पाइ अखन कोइ उपाय नहि बताबू हुअ तऽ। वला छै, तऽ बुढ़बा मारे मारे। टेंशन है, टेंशन है। वएह गोर लगै छी काका। आ खूब खुश रह, सुहागवती रह। हाँ, नीके छ न? बड़ नीक, हाँ ठीक छी। आ घरवाला नीक छ न? हाँ हाँ, अच्छा। बढ़िया अच्छा अच्छा, कनि एम्हर आब, कनि कनियासँ गप करऽके अछि। एम्हर आब, एम्हर आब। आ रुपैआके व्यवस्था भेल? हँ, ओकरा कौलका टाइम देने छियै, ओ जमीन लिखेबाक छै। की भेला भेला बापके कहलक? मतलब ई बुढ़वा के हरदम पैसे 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 ला तऽ मारे है। तू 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 चुप रह। अखन कोनो उपाय नहि हुअ। नहि उपाय छ तऽ हमरे उपाय करऽ पड़तै। करथु ने, जहिया देतै हमर माय अच्छा बाप अच्छा तऽ दऽ हँ दिअथिन। नहि नहि, हम बुझै छलियै, हमरे उपाय करऽ पड़तै। एम्हर आबऽ तऽ, एम्हर आबऽ तऽ, एहिठाम एहिठाम आबऽ ने, एहिठाम आबऽ ने, एहिठाम आबऽ ने। हे बुढ़वा, हे छोड़ देथिन, हे हे छोड़ देथिन, हे बुढ़वा, हे बुढ़वा, हे हे छोड़ देथिन। छोड़ दिए। एना एना मारते मरि जेतै। बहिन छ? बहिन छै। बहिन। याद नहि तऽ भेलै ने फेर गोर। बहिन छ, बहिन, बहिन छ, बहिन छ, बहिन छ। भक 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 भक। कहियो रे आब अहाँ के मार लगबै दैया। पंचायती करे ला अंगना में बैसा कऽ आ जिलेबी जकाँ घुमा घुमा कऽ कही तबाक, हाँ हमरा बड्ड ससुर मारैया, पीटैया, दहेजके पाइ मंगैया, रुपैआ मंगैया, से सब कहैत हवा किछो नहि आ ओहिमे ओहि जिलेबीमे मीठ मीठ जे छै आ चीनीके पाक दैत हेतै। हिनकर मीठ लगा शपथ कऽ, बाबू, एहन मीठ किछो लगा नहि कऽ। पाइ पाइ नहि देबही? पाइ नहि देबही? हम कतऽ- फोकटमे बेटाके हाँ बियाह हम तोरा संगे करा देलियौ। हम हैं? कतऽ से पाइ 10 लाख रुपैआ दै छलऽ, 10 लाख रुपैआमे बेटाके ओहिठाम हम रिश्ता तय केने छलहुँ, ताहिठाम नहि कऽ कऽ हँ ई दोसरके कहला पर हम तोरासँ बियाह करबेलियौ हैं? आ ताहिमे सँ 2 लाख रुपैआ बाकी जमीन हमरा जमीन छूटि रहल। जमीन जमीन छूटि रहल। ऐ, अनबहक पाइ हैं? अनबहक, बेसी समय हमरा नहि लागत। हँ, हम एना कऽ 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 एना कऽ, हँ, आ सीधे एना कऽ करबह, हँ, मारि देबह आ कहबै जे पता नहि मन खराब भऽ गेलै। हँ, जमीन जँ हमरा छूटि गेली, हँ, तऽ बुझक जमीन छूटल आ तोहर प्राण छूटि गेलह। हँ, बुझलहक? बापके फोन कर, बापके। हुनका के नाम जेतै के जे मारि खा छोड़ेतै। आइ की भेलन, की भेलन कैला? ये दीदी, की पूछै छी? हाँ। कनि सोचलियै बैठल छी तऽ कनि जाइ छी लाली लग। ओकरा लग गेली हम, बड़ बढ़िया बड़ नीक बतियाइ छली। आब ओकर जे है ससुर बुढ़बा घंटिया, ओ आयल हन, बड़ नीक प्रणाम पाती केली, कह की हाल, बड़ नीक, अते प्रेम से बुढ़ा। हम कहलियै बुझाइ बुढ़बा सुधरि गेलै। आ देखियौ, हमरे आगे में चारि चोटी के मारे लगले, ओकरा ललिया के मारि मारे लगले। ओहि ला हम बचबे ला गेली, हमरो दू तीन डंटा मारलक हन अहूँके बुढ़बा। मारलक? बाप रे। अहाँ नहि पूछू, ई बुढ़वा तऽ आसबी छियै, ई बुढ़वा तऽ मरबो नहि करतै, एकरा ला तऽ सब खापर चढ़ेने छै। ए बुढ़बा जहिया ओ कखन मरि मरतै जेतै? तहिया तऽ हम चारि गो खपरी फोड़बै। सुनू ने, हमहूँ बुढ़वा के पैसा रखने छियै, बुझलियै? से की कहै छै, बुढ़वा भेंट भेलै हन तऽ हमरा की कहै छै जे हम जमीन कीनब, हमरा पैसा दिअ, अखन के अखन चाही पैसा। जमीने पर जेतै, मरतै तऽ वएह जमीन लऽ के वएह जेतै। ने, हम एक महीना के डेट लेलियै हन जे एक महीनामे पैसा देब लऽ कऽ से की कहै छै ई की कहलकै हन जे नहि हमरा अभी के अभी पैसा चाही आ से बुझियौ जे नहि तऽ। देलियै ताहि खातिर बुढ़वा हमरा संगे हत्ता-पाही कऽ लेलकै हन एहन ई मरकीबा बुढ़वा छै हेबे हम तऽ जाइ छी अपना मरतै, मर्दाबा के कहै ला देखियौ ने झगड़ा एक चोटी के होते हेबे करतै जबरदस्ती छै अहाँके जाइ छियै मारत, कहबै कहै लए। घरवला के बुझलियै एते जुलुम छै जे अनको आन मारै छै आ ई बुढ़वा आँखि देखलकै हन एहि समाजमे रहि कऽ एहन बुजुर्ग भऽ कऽ आँखि देखलकै हन तऽ नीक जकाँ चूरि देतै हँ गोर लगै छियौ की रहतै नहि रहू काज तऽ दुनू बहिनके जहर दऽ देने रहितै आ खदिया घरके गाड़ देने रहितै ओमहर एके बेर दुनू बहिनके बियाह कैली ओमहर ओकरा दशा करै छै पाइ कौड़ी लेल दहेज बाकी छूतै लेल इमहर हमरा दशा करैया पाहुन नहि करै छी ओकर बाप करै छी कहियो हमरा पाहुनसँ गप्पो नहि करबै छी की कहै छी कहै छी पाइ चाही जे बाकी रखने चाही से हँ कहै छै कि नहि तऽ मार के फेंक देबै बुढ़बा हमरा कहैत रहे सात गधा के पैर हमरा मारे ले बाबू होतू तऽ हमरा गप करैये किछो पाइ होतू तऽ दऽ दियै हँ ठीक छौ गोर लागै छी हँ हँ चिन्ता नहि करू ने जमीन लेबे करबै यौ चाचा हँ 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 लेबे करबै लेबे करबै अरे एहि महीनामे रुकू ने हँ किछु पाइ दऽ कऽ ताबे ओकरा रोकि कऽ राखू ने लेबे करबै लेबे करबै हँ हँ छै ने हँ अरे समय समय लग बाँकी छै आबि जेतै आबि जेतै हँ नहि नहि लेबै लेबै हँ राखू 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 हँ कहू की चाचा बात प्रणाम हँ खूब खुश रहा खूब खुश रहा जीवैत रहा भगवान अहिना शरीर तंदुरुस्त राख हँ कह हमर तंदुरुस्त है हँ हम तऽ भूलि गेल छलहुँ बात के जे टाइम अहाँके पिताजी रहे मरल हाँ। ओ जे सोना के दांत रहे लगेने हाँ। अहाँ मना मत ताकलिए ओकरा चुट्टा से दांत झिक लेलिए वएह आदमी हम देखलिए अहाँ आब भूलि गेल होबै लेकिन अखनो तक अहाँके ओ आदत नहि छूटल हन एते मक्खी चुप मरलो में बाप के छोड़लिए अहाँ झिक लेबे ताकलिए दांत ए, आँय? तो अखनी कहऽ की चाहै हम छै? कहऽ चाहै ए। छियै दहेज के पैसा जे बाकी है जे जुड़ले से देलके हाँ। ओ दुनू बेटी के शादी बेचारा केलके हाँ, केलकै। 4 लाख टका अहाँके मिलियो गेलै हाँ। आब जे किछु पाइ बाकी है ओकरा जे रोज अहाँ डेंगबै छियै माल जाल नहीं हाँ। ई शोभा दे है अच्छा अच्छा एकटा बात कह हाँ कहू जँ नहि औकाइत रहे ने तऽ हाँ। बेटी नहि जन्माबी अहाँके नहि औकाइत रहे हाँ। तऽ बेटा नहि जन्माबी बेटा तऽ जन्माबिते छै दोसरा ए, ओ बेटा तऽ भगवान के देन छै बेटा बुझलक जन्माबै ना छै अथी। ए भगवान के देन छै ए, भगवान के रे देन ओहन छै। तप केने दोसरा छलियै तऽ बेटा जन्मलै ओ। आ कहि कऽ बेच बियाह लीती जाके बाजार में ए, बेटा के। तऽ बेचबे 10 केलियै लाख मिले। रे बेचबे ओ केलियै तऽ ना छए- ए डूबि के मरि जाओ सुना बुझली? एते यदि हैं? तोरा माया ममता लगै छ हाँ। हाँ, तऽ हमरा 2 लाख रुपैआ बाँकी छै बेचै दऽ छियै दऽ। बेटा के फेर से हाँ, दोबारा 2 लाख रुपया हम देब से ए, तऽ गाछ नहि छै से नहि गछने देतै छै, गछने छै। बड़ा एलै तऽ ए, ओकर कहलकै जे 5 लाख जे छै 5 लाख लगाबै छी मारपीट करे मारपीट नहि करबै, नहि कुछ कर ओ तऽ परिवार ओहन है जे अहाँके छोड़ने है हाँ, हैं? परिवार ओहन है जे तऽ छोड़े दहेज प्रथा हैं? केहन की होइ से मालूम है ना रे हैं? रुपैआ के आगू सात में साल के जेल ए, सजा बुझलियै रुपैआ छै ना हाँ सात की 14,000 ओ। ए, ए, ओहि 14,000 कालमे दऽ ओ- देबै ना हाँ तऽ तुरन्ते सब ओ केस किछु रफा काज नहि दफा। देत भागला किछु के काज नहि नहि भागला। देत मारै छियै हम समस्या देत। पीटै छियै हम आ ओ। गोड़ फटै छनि हिनका ए? भागला कि नहि भागला बेसी लबलब नहि करू तऽ हमरा बहिन के मारै है पीटै है जाइ छै ओकरा मुँह पर पाइ मांगि देबै मारि देबै पैसा कथी बड़ा चीज है लोक इज्जत ला मारै है लेकिन हमहूँ ओकरा ससुरके सबक सिखा के रहबै जँ निकलि गेल आ आइ यदि पाइके बात नहि फाइनल भेलै है की भेल की विचार छ से कह भानस कऽ देलियै भानस कऽ देलक हँ हँ तऽ 4 बेर कर ठूसत बुझलह हँ जए बेर भूख लगा एकदम भरि पेट कऽ खा खाइए ला तऽ आयल छ आँय एहिके अलावा तऽ आओर कोनो काज नहि छ लेकिन हमर जमीनवला जे बात अटकल छै से की हेतै बाबू नहि छै पाइ तऽ नहि लेथुन ने कोन नहि कोन जरूरी छै जहिया पाइ होतै तहिया लऽ लिहत हमहूँ बहुत दिनसँ अभी बात सोचै छलियै जे बेटाके दोसर बियाह करैए टा पड़त लेकिन बेटाके ओना बियाह तऽ हेतै नहि हँ, जाबे तो जिन्दा छहक ताबे तऽ बेटाके दोसर बियाह हेतै नहि बेटाके दोसर बियाह करबै तऽ तोरा बापसँ नेने छलियै हँ कते 5 लाख रुपैआ 3 लाख देलक आँय बाँकी बाँकी छ दोसर ठाम जे बेटाके बियाह करबै ने तऽ 7-8 लाख रुपैआ भेटतै आ फेर सामान भेटतै, बुझलहक? ताहि लऽ कऽ औ पाइके बिसरि बाबू, बिसरि जा, कते बिसरि जा। पाइ पाइ हाँ। रटने छथिन ई। आब ने आइके बाद, आइके बाद यदि हम तोरा किछु कहियऽ तऽ जे आइए जे कहबऽ से कहबऽ। हाँ, बड़ा प्रेम से। बाबू, ई की करै छथिन? एम्हर आबऽ। गे बाबू, बाबू, हम गोर लगै छी, ई की करै छै? छोड़ दे हमरा। बाप रे बाबू, एते बड़ा अनर्थ नहि कर। अनर्थ नहि करियौ, अहिना रह, अहिना रह। हाँ। बाबू। अहिना रह। बाप रे बाप, हम छठर भऽ गेलहुँ हिनका समझाबै समझाबै। हाँ। बाबू, बाबू, ई की करै छै? की करै छियै? बेटी सब बा, आइके बाद तोरा शिकायत करऽके मौके नहि देबौ। हिनकर बेटी समान छिन बाबू। बेटी आँय? बेटी समान नहि चाही हमरा एहन बेटी। बाबू, छोड़ दे तऽ हम हाथ जोड़ै छियै। हाथ जोड़ैत रह। हमर माय बाप पैसा हाथ कर जोड़ैत हम की कैली हिनका? हाथ जोड़ैत रह। हमर कोन गलती छै बाबू? सबटा गलती छ। नहि नहि, हमर गलती छै ने, हम बेटा बाबू, जन्मेलियै। हमरा नैहरा पठा दे तऽ हम ओतै रहब, अपना बाप तारी के कहबै पाइ। हँ तऽ जइया ने, नैहरोसँ बेसी सुख ओतऽ भेटता। देखै छह ओतऽ आँय? ओहिठाम भेटता। हे भगवान, कोन दिन देखा मारैया बाबू। हे मटिया तेल देवी महाराज, हँ, अहाँके सत सत प्रणाम करै छी। हँ, जल्दीसँ एकरा जरा कऽ खाक कऽ दियौ। बाबू, घर लगै छियै बाबू, एहन नहि करा ना। ओम जय मटिया तेल स्वाहा, जय ओम मटिया तेल स्वाहा। ना। पूरा जरा दै छियै। बाबू। अहू समय हम दऽ दै घर छियै। लगै छी हिनका, छोड़ समय दे दऽ दै हमरा। छियै। बाबू। आओर कनि, आओर कनि दऽ दै छियै। बाबू, हम हिनका घर लगै छियै, हम घर छोड़ के चल जेबै, हमरा नहि मारत बाबू। तखन तऽ रामा खटोला रहिए जेतै, तोहर बाप एता, भाई एता, सब एता। बाबू, हम गोर लगै छियै। ना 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 बाबू, बाबू, ना ना, आ! छोड़ दे, छोड़ दे बाबू। ई की करै छी? ई की करै छियै अहाँ? बहिन, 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 हमरा नहि पता चलल कि दहेज लोभी एते तक सुनि जेतौ, एते पर उतरि जेतौ। अहाँ पैसा के लोभी छियै ना? दहेज के लोभी छियै ना? लिया, कते रुपया लेबै? लिया पैसा, कते रुपया लेबै? लेकिन भाई, तोरा ई घर में नहीं रह देबो, ई घर में हम नहीं रह देबो। जे घर में रुपया के वैल्यू, घर में तोरा नहीं रह देबो, नहीं रह देबो। रुपैआ, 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 एहिमे रुपैआ छै, रुपैआ, बाप रे बाप, अरे बाप रे बाप, रुपैआ, रुपैआ, रुपैआ छै, जमीन के जमीन। दहेज के लोभी, रुपया के लोभी, आदमी रुपया के चक्कर में पागल हो। जमीन के, जमीन के रुपैआ, रुपैआ।